सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार एपिसोड नंबर 1042। जेनाकि परसुका वीडियोमे हमसब 2 दिन पहिलुका वीडियोमे हमसब कहने रहौं, यूपीमे जे बहराइचमे जे घटना भेल रहै दशहराके दिन, केना जे छै से ओहिठमा जे छै से लगातार अहाँके यूपीमे खास करके बहराइच होइ या रायबरेली होइ या अहाँके गोरखपुर होइ या कानपुर होइ, संगीन मामला रहै छै हमेशा कोनो ने कोनो फेस्टिवल पूजा पाबनिके लऽ कऽ। एखन एगो पहिले हम दैनिक भास्कर एगो स्टिंग ऑपरेशन करलकै, दैनिक भास्करके स्टिंग ऑपरेशन देखबै छी, जाहिठमा आरोपी रोहित मिश्रा बहुत सारा हिन्दू लड़का सब जे छै कई हिसाबे पुलिसके फिक्सिंग रहै। 2 घंटा पुलिसके महाराजगंजके यदि कहलकै खुला छूट दैके लेल, 2 घंटाके यदि महाराजगंजके छूट दैतै तऽ महाराजगंजके आओर बुरा हाल होइतै। सङ्गे सङ्गे विधायक अपन निगम प्रमुख, अपन प्रवक्ता, अपन जिला कार्यकर्ता पर 7 गो पर सेहो एफ I R केलखिन हँ। सङ्गे सङ्गे विधायक सुखविंदर सिंह सचिंदर सिंह रहथि, हुनका प्लस हुनका बेटाके गोली पर हमला भेलै सेहो एगो रिपोर्ट यऽ। पहिने ई दैनिक भास्करके जानने बेसी के लिए टाका दैनिक 30 भास्कर सेकंड के न्यूज वीडियो देखै छी, जाहिमे कबूल जिसमें नामा के 3 दैनिक भास्कर किरदार डिजिटल सामने मार्केटिंग के आए। जैसा पहला ऑपरेशन उपद्रवी, केलकै हँ। दूसरा पहिले पुलिस देखै छी अफसर दैनिक और भास्कर के ई तीसरा वो रिपोर्ट 30 थाना सेकंड प्रभारी के, जिन पर जाहिमे कार्रवाई। आरोपी हिंसा से जुड़े केना दंगा के उपद्रवियों ने कहा फैलेलकै ओ पुलिस पहिले ने अहाँ सिर्फ सब 2 देखू। घंटे की छूट दी, अगर वो गद्दारी नहीं करते तो पूरा महाराजगंज जला देते। कल तो हम लोग कुछ थे ऐसा वहाँ। रहा हो। महाराजगंज में कल तो थे। हाँ, कल थे। फूके उके थे कि नहीं फूके? हाँ, एजेंसी जल गई 2। तुम ही लोग फूके हो? और क्या, लोग जनता वैसे पूरी तो सही पागल है। हो गई कि अब एक बार मुसलमानों को गिरा देना है, क्या समझो। तो कई बंदे थे। हाँ, हाँ। अब कोई हम जरूरी थोड़ी ना हम ही फूकेंगे, हाँ। जिसका नंबर आ गया है वही फूक देगा। तो सारे पुलिस वाले हट भी गए, सारे फ्रेंड हुई। सारे हरदी थाने के थे। हाँ। जो हमारे क्षेत्र के, हाँ। ये वहाँ मौजूद थे। अच्छा। मूर्ति में, ठीक। हाँ। इन लोगों ने गद्दारी की। गद्दारी की। ऐसे मालूम पड़ गेल, ये सारे ऐसे मालूम सस्पेंड पड़ हो गेल गए। जे कई हिसाबे छै से आरोपी क्या सब नाम रहे? पूरा प्लानिंग रहे, रोड मैप रहे जे हिसाबे। आ प्लस एहिठमा जे नया जे अपडेट भेल, जे परसू तक हमसब कहने रहौं जे हिसाब बुलडोजर एक्शन के तैयारी रहे, बुलडोजर एक्शन पर आइ सेहो सुनवाइ छै। प्लस हाईकोर्ट जे छै से नोटिस देलकै। आ सङ्गे सङ्गे अखिलेश यादव एहि पर पहिने की कहलकै, पहिने अखिलेश यादवके बयान कहि दै छी अहाँके जे अखिलेश यादव जखन दैनिक भास्करके स्टिंग ऑपरेशन जहन भेलै हँ, खबर जहन काल्हि साँझसँ फैललै हँ, ताहिपर जे छै से अखिलेश यादवके किछु ट्वीट केलखिन। ओ धिक्कार है ऐसी भाजपा राजनीति की सत्ता के भाजपाई भूख पर जो सियासत के लिए देश के लिए भाईचारे के बीच दंगा कराने की साजिश करती है। अब बहराइच हिंसा के मामले में हर दिन नए खुलासे हो रहे हैं, जिसमें भाजपा मुख दिखाने के लायक नहीं है। भाजपा के विधायक ही भाजपा ऊपर साजिश करने का आरोप लगा रहे हैं और एफ I R करा रहे हैं और दंगाई कमरे के सामने सच उगल रहे हैं। तो ई अखिलेश यादव का ट्वीट रहे ई यहाँ के स्टिंग ऑपरेशन केला के बाद। संगे संगे ई स्टिंग ऑपरेशन से पहले हम बताई जे हिसाब घटना भेलै, जे हिसाब गोदी मीडिया, जे हिसाब डी एन ए में वगैरह में अपन कहले जे छै से आरोपी के जे छै से तलवार से काटल गेलै, आँखि, नाखून वगैरह जैसे घायल भेल छै, लेकिन पूरा रिपोर्ट भेलै जे हिसाब मीडिया में और मीडिया के टाइम में जे हिसाब जे छै से ओकरा तलवार से काटल गेलै, प्लस नाखून प्लस हाथ से वार गेलै, तऽ लेकिन एहन सबके कोनो घटना नहि छै। ताहिपर बहराइच पुलिस सेहो ट्वीट केलकै हँ। हम बहराइच पुलिसके पहिले अहाँके नीचाँमे चलैए, जाहिमे लिखल छै दिनांक 13/10 तारीखके जे बहराइचके महाराजगंज थाना अंतर्गत हरदी जनपद बहराइच में जो घटना हुआ था, हिंदू व्यक्ति की हत्या के समय सोशल मीडिया पे जो सांप्रदायिक सौभाग्य को बिगाड़ने के उद्देश्य से भावुक सूचना जैसे मृतक का करंट लगाना या तलवार से मारना, नाखून उखाना आदि बातें फैलाई गई है। एहिठमा नहि तऽ आज तक के बात भऽ रहल छै, नहि कि डी एन ए के बात भऽ रहल छै, सोशल मीडिया के बात भऽ रहल छै। सीधा कहलखिन जिसको कोई सच्चाई नहीं है, पोस्टमार्टम की मृत्यु का कारण गोली लगने से हुआ था। इस घटना में एक व्यक्ति के अतिरिक्त अन्य किसी की मृत्यु नहीं हो गई है। अतः सभी से अनुरोध है कि सांप्रदायिक सौहार्द को बनाए रखने के लिए अफवाहों पर ध्यान न दें और भ्रामक सूचनाओं को प्रसारित न करें। सोशल मीडिया सेल जनपद बहराइच। ई अहाँके पुलिस के 112 नंबर के रहे, जाहिमे कहलखिन जे छै से ऐसे सभी तत्वों को गलत आधारित साबिक भ्रामक प्रश्न को गंभीरता लेते हुए मुझे संबंधित सोशल मीडिया अकाउंट्स के विरुद्ध कार्यवाही अमल में लाई जाएगी। सोशल मीडिया, बल्कि सोशल मीडिया की बातें नहीं छै, आज तक अपन स्टिंग ऑपरेशन में चलेने रहे डी एन ए में, सुधीर चौधरी जे ई बात कहलखिन जे तलवार से कटे के प्लस नाखून के प्लस ई सब घटना भेल रहे बहराइच में, लेकिन एहन टाइप का कोनो बात नहीं छै। जे पर सोशल मीडिया से जनपद बहराइच पुलिस जे छै से अपन ई प्रसारण, ई अहाँके डेट छै दस बाजि के एगारह मिनट अक्टूबर 16 के। काल्हि जे मामला भेलै हँ, जे हिसाबे सांसद अपन आरोपी सांसद साहबके जे बयान जे छै से जे बता रहल सांसद साहब अपन आरोप लगेलखिन हमर सहयोगी पर, अपन सहयोगी पर भाजपाके जे ओतुका अध्यक्ष जे जिला अध्यक्ष वगैरह छथिन हुनका पर 7 गो आदमी पर जे छै से एफ I R केलखिन हँ। 106 ए 302 127 बी, तऽ टोटल 7 गो धारा छै जाहिमे दंगा, उपद्रवी फैलेने प्लस हिंसाके आरोप छै। ई 6 गो धारा पर लगा कऽ 7 गो आरोपी। सवाल एहिठमा छै, गोदी मीडियासँ लए कऽ सवाल तक छै जे एहिठमा केकरा छुपा रहल। जेनाकि हमसब पिछले परसू ओकर वीडियोमे दंगे पर कहने रहौं, दंगे डीजे पर केना हिंसा उग्र रूप लेलकै। लेकिन ई जे स्टिंग ऑपरेशन जे हमसब स्टार्टिंग क्लिप में, स्टिंग ऑपरेशन सीधा क्लियर कर जे पुलिसके 2 घंटाके लेल कहल गेल रहै, मना कयल गेल रहै जे पुलिस 2 घंटा जे छै से एहिपर महाराजगंज नहि आबू। आ तऽ लेकिन पुलिस ओहिसँ पहिने आबि गेलै। ई पूरा रोड मैप फिक्स रहै। सवाल ई छै कि दंगा के फैलेलकै? दंगा जे विसर्जनके दिन जे दंगा भेलै, के फैलेलकै? आ सवाल छै कि पुलिस जे तत्काल तखन वर्मा जे छलखिन एस I अधिकारी, हुनका सस्पेंड कऽ देल गेलै हँ। पुलिस बहराइच जे ओहिठमा जो ओहि टाइमके एस I रहथिन, हुनका सस्पेंड कऽ देल गेलै हँ। लेकिन जाहि हिसाब ई आरोप लगा रहल छै, जाहि हिसाब स्टिंग ऑपरेशन ई आरोपी जे कहलक जे पुलिसके पूरा मिली भगत छै, पुलिसके 2 घंटा मना कयल गेल रहै नहि अबैके लेल, तकर बाद ई घटना भेलै। तऽ सवाल ई आठमा छै, यू भी भाजपाके अन्दरमे पर्सनल राजनीति छै, गोलीबारी भेलै, झड़प भेलै, प्लस हिंसाके रूप लेलकै, तऽ अन्दरमे जे की खलबली छै। आ जाहि हिसाबे सांसद प्रेस कॉन्फ्रेंस केलखिन पूरा अहाँके 30-40 गो मीडियाके सामने, आ प्रेस कॉन्फ्रेंस ई बात कहलखिन कि हमरा सब पर हमला भेल, हमरा गाड़ीके रोकल गेल, हमरा खिलाफ विरोध रहै, जाहि हिसाबे हमसब आगू नहि बढ़लहुँ। सवाल इहो छै कि आखिर बहराइच पुलिस, अखन बहराइच पुलिसके यदि अकाउंट पर चेक करबै तऽ लगातार अहाँके डंपिंग, लगातार अहाँके पदयात्राके फोटो वगैरह भेटत। लेकिन ई जे संगीन छै, लेकिन अखन तक जे छै से लगभग ई घटनाके 15 से 16 घंटा भऽ गेलै हँ। जाहि हिसाब दैनिक भास्कर अपन रिपोर्ट देलकै डिजिटल मार्केटिंगमे, डिजिटलमे, तकर बाद बहराइच पुलिसके तरफसँ कोनो जे छै से अहाँके प्रेस कॉन्फ्रेंस नहि भेलै। कहीं ने कहीं ई जे स्टिंग ऑपरेशन भेलै दैनिक भास्कर द्वारा, स्टिंग ऑपरेशनके द्वारा एहिपर अखिलेश यादव ट्वीट केलखिन हँ, पूरा बवाल मचल छै। सवाल ई छै कि आखिर बीजेपी एहिके पाछू छै या बीजेपीके विधायक, बीजेपीके विधायक वर्सेस सहयोगीके बीचमे भेलै हँ। सङ्गे सङ्गे पुलिसके किया 2 घंटा रोकल गेलै? जे पुलिसके कैपेबिलिटी छै ओहिसँ कम पुलिसके तैनाती रहै तत्कालमे, आ तत्काल पुलिस महाराजगंज प्लस आसपासके एरिया कहल गेलै कि 2 घंटाके लेल छोड़ि दियौ। सवाल इहो निशान छै, आखिर जाहि हिसाबे दंगाके फैलायल गेलै हँ, लगातार आरोप लगा रहल छै विपक्ष, आ जाहि हिसाबे बुलडोजर एक्शन पर हमसब बात करै छी, बुलडोजर एक्शन पर जाहि हिसाबे 3 दिनके अकाउंट भेलै, 16-17 तारीखके ई नोटिस रहै, अहाँके चिपका देल गेलै, अहाँके कहलकै 3 दिनके अन्दरमे अहाँके जे छै से बुलडोजर एक्शन नहि, 3 दिनके अन्दरमे अहाँ अपन मकान खाली कऽ दियौ। लेकिन सवाल ई छै कि 100-150 मकान छै ओहिठमा, 100-150 दोकान छै, लेकिन 23 गो दोकानके, 23 गो दोकान प्लस घर मिलाके 23 गोके चिन्हित कयल गेलै हँ। ओ ओहिपर supreme court, Allahabad high court जे छै से की कहलकै हँ? इलाहाबाद हाई कोर्ट फटका लगेलकै, कहलकै बुलडोजर एक्शन कि नोटिस पर हाई कोर्ट ने बढ़ाया समय, अतिक्रमण को दिया गया 15 दिन का मौका। अब हाई कोर्ट ई कहलकै जे हाई कोर्ट के अवहेलना, हाई कोर्ट पहिनहियो कहने रहै कि 30 अक्टूबर तक कोनो भी तरहके एक्टिविटीमे यूपीमे कोनो भी तरहके बुलडोजर नहि चलतै। तऽ आखिर बुलडोजर नहि चलतै तऽ आखिर बुलडोजर पर जे जे मीडिया छपा रहल छै, जे लगातार गोदी मीडिया कहि रहल छै, बहराइच में बवाल, इनकाउंटर बुलडोजर एक्शन के में मांग, सबके साथ भीड़ का प्रदर्शन। यहाँ के दैनिक भास्कर के रिपोर्ट यऽ, संगे संगे हिंदुस्तान के रिपोर्ट यऽ, संगे संगे छै से हिंदुस्तान के एगो और रिपोर्ट यऽ कि बुलडोजर एक्शन के नोटिस पर हाई कोर्ट ने बढ़ाया समय, अतिक्रमण को दिया गया 5 दिन का मौका। आखिर जखन बुलडोजर एक्शन के लेल हाई कोर्ट, इलाहाबाद हाई कोर्ट मना कऽ देल गेलै तऽ ई नोटिस किया चिपकेलै? सवाल इएह छै। सवाल ई छै एहि पर पदाधिकारी के सिग्नेचर छै, एक्जीक्यूटिव इंजीनियर के साइन नहि छै। आखिर जखन यदि बिल्डिंग बनै छै, जखन 145 के अलोकन धारा 145 1945 के अनुसार जे बनै छै, आ प्लस छठा अभिलेखमे जे लिखल छै कि यदि अहाँ बनबै छियै नया कंस्ट्रक्शन तऽ अहाँ डी एम के आदेश लियौ। लेकिन ओहि टाइमके डी एम के आदेश लेल गेल रहै, यदि लेल गेल रहै तकर बादो ई घटनामे 150 मे सँ 23 गो मकानके किया चिन्हित कयल गेलै हँ? जाहि हिसाबे पी डब्ल्यू डी नोटिस चिपकबै छै 3 दिनके अन्दरमे अहाँ खाली कऽ दियौ, लेकिन तकर बाद जे सुप्रीम कोर्ट जाइ छै, इलाहाबाद हाई कोर्ट फरमान लगै छै कि अहाँ सुप्रीम कोर्टके, हाई कोर्टके खिलाफ, इलाहाबाद हाई कोर्टके खिलाफ अहाँ नहि चला सकै छियै। सवाल इहो छै, पूरा मिला जुला के यदि कहल जाए तऽ ई जे दंगा भेलै, जे स्टार्टिंग फेजमे दंगा भेलै, जाहि हिसाबे 13 तारीखके घटना छै, विसर्जनके दिनके घटना छै, तऽ विसर्जनके बादके घटनामे जाहि हिसाबे विधायक ओहिठमा गेलखिन, विधायकके बेटा पर, विधायक पर गोली प्लस मारापीटी प्लस उपद्रवी ओहिठमा दंगाई, ओहिठमा हुनका नहि जाय देल गेलै। तकर बाद जाहि हिसाबे स्टिंग ऑपरेशन भेलै हँ, स्टिंग ऑपरेशन पूरा कबूलनामा छै कि जे अहाँके पहिनहिएसँ पूरा रोड मैप फिक्स रहै, आ पुलिसके मना कयल गेल रहै कि 2 घंटा तक नहि जेबाक छै, इहो सवाल छै। आ तकर बाद एहिपर एहि ट्रायलमे जाहि हिसाबे मार्केटिंग भेलै, जाहि हिसाबे गोदी मीडियामे मार्केटिंग भेलै कि भाय अहाँके नाखून काटल छै, तलवारसँ हमला भेलै, लेकिन ओहिपर पुलिस जे छै से अपन प्रेस विज्ञप्तिमे सीधा क्लियर करके छै एक ही व्यक्तिके मौत भेलै, ओहो गोली लगनासँ, तऽ ताहि हिसाब मार्केटिंग भेलै। लेकिन अखन जे अभियुक्त जे 7 गोके एफ I R मे नाम छै, ओहि अभियुक्तके नाम कोनो भी न्यूज टी वी चैनल पर कोनो भी गोदी मीडिया नहि चला रहल छै। सवाल इहो छै कि बीजेपी के अपने आदमी पर अपने आदमी एफ I R केलखिन, विधायक जी प्लस सहयोग अपन सहयोगी पर 7 गो एफ I R केलखिन, जे ओ सब सम्मिलित रहै। आखिर अकर रोड मैप के संगीन मामला छै कि आखिर विधायक जी के बेटा पर या विधायक जी पर खुदा न खास्ता यदि गोली छै तखन ओहि रूप की अनुरूप होइते, सवाल इहो छै। जाहि हिसाबे उपद्रवी, जाहि हिसाबे भीड़ रहै तैनात, जाहि हिसाबे विधायक विधायकके बेटा पर यदि गोली चलतै तऽ ओहि कालके ओकर बाद की स्थिति रहितै महाराजगंजके, बहराइचके। तऽ कहैके मतलब ई जे लगातार जे बहराइच जे जलि रहल छै, लगातार जे दंगा भेलै, एहिमे अखन तकके जे अपडेट भेल या जे जे आरोपी दुनूके पुलिस हाफ इनकाउंटर केलकै, दुनूके पैरमे गोली मारलकै, तकर बाद जे छै से अहाँके पुलिस जे छै से अहाँके दुनूके अरेस्ट केने छै तत्काल। जे 23 गो बिल्डिंग पर चिन्हित रहै ओहो पर बुलडोजर एक्शनके जे मांग रहै, जे लगातार मीडियामे छपैत रहै जे लोकसभ अपने मकान वगैरह तोड़ै छै, ओहिपर इलाहाबाद हाईकोर्टमे फेर आइ सुनवाइ छै। बुलडोजर एक्शन नोटिस हाईकोर्ट ने बढ़ाया। एहिमे हिंदुस्तान कटिंग छै, बहराइचमे अवैध अतिक्रमण बुलडोजर कार्रवाई के लिए इलाहाबाद हाईकोर्ट की लखनऊ बेंच ने ध्वनि स्तन नोटिस में पाए लोगों को जवाब दाखिल करने के लिए 15 दिन का समय दिया। हाईकोर्ट ने कहा कि 15 दिन के अंदर ही बिल्डिंग टूटेगा। सवाल इहो छै। आ एगो आओर खबर छै जाहिमे बढ़ाया बवाल, इनकाउंटर बुलडोजर एक्शन की मांग में सबको लेकर भीड़। बहराइच जिले जिले में तनाव बढ़ गया। मूर्ति विसर्जन के दौरान गोली मारने से युवक का शव लेकर ग्रामीण महर्षि तहसील मुख्यालय कूच कर गए थे, जहां सब हजारों संख्या भीड़ प्रदर्शन करते इनकाउंटर बुलडोजर एक्शन की मांग की गई। बुलडोजर एक्शन के सवाल यह छै, जाहि हिसाब एस पी समाजवादी पार्टी ई मांग कऽ रहल छै कि ई जे भाजपाके जे कथित रूप छै, जे कथित छै, सबसँ बड़का सवाल छै जे स्टिंग ऑपरेशनमे जे हिसाबे दुनू तीनू आरोपीके नाम आबि रहल छै आ प्लस जाहि हिसाबे पुलिसके 2 घंटा नहि अबैके लेल ई कहानी बनि रहल छै, तऽ ई बहुत बड़ा सवालिया निशान छै, बहुत बड़ा बवाल होलै। कियाकि किछु ही दिनके बाद 9 गो अहाँके उपचुनाव सेहो होइवला छै। सवाल इहो छै कि योगीके बुलडोजर एक्शन पर जे रीति छै, प्लस जाहि हिसाबे इलाहाबाद हाईकोर्ट लखनऊ बेंच पूरा अहाँके खारिज कऽ देने रहै, तखन ई बुलडोजर एक्शनके किया? बुलडोजर एक्शनके डरसँ जे परिवार रहै जे अपने मकान अपने घर खुद तोड़ैमे लागि गेलै, जेकि जे मीडिया रिपोर्ट कहि रहल यऽ। आ लगातार ओतुका से स्टिंग ऑपरेशनमे जखन आरोपी पूरा क्लियर कट कहि रहल छै कि 2 गो पक्षके एहिठमा लड़ाइ नहि रहै, एहिठमा जैनसँ दंगा प्लस जैनसँ उपद्रवी पूरा फैलबैके कोशिश केलकै हँ। तऽ सवाल इहो छै कि बहराइचके ई हुड़दंगके दंगाके मुख्य आरोपी के छै, ओकरा जे छै सजा होबाक सवाल इहो छै। एहिमे जे मरलै रामकृपाल मिश्रा के जे मरलै, ओ ओकर ओहि टीमका जे वीडियो वायरल भेलै, छत पर चढ़ैके घटना भेलै, प्लस ओकर बाद जे छै से जैसा मुस्लिम परिवार अपन घर छोड़िके भागि गेलै हँ, मुस्लिम परिवारके चिन्हित कऽ गेलै बुलडोजर एक्शनके डरसँ, बेचारा सब भागि गेलै हम अतिक्रमण द्वारा, लेकिन तत्काल परिवार दहशतमे छै। लेकिन एहिठमा स्टार्टिंग फेजमे जे पुलिसके जे रोल छै, प्लस 18 कहबे केलहुँ स्टिंग ऑपरेशनके 18 20 18 घंटा 17 घंटा होइवला छै रिपोर्टके, अखन तक बहराइच पुलिस एकर जवाब नहि देलकै कि सही छै कि नहि छै, पुलिस लेटसँ किया गेलै। आ सङ्गे सङ्गे जखन डी एम आओर ए डी जी लेवलके दरोगा लेवलके आदमी विधायक जीके सङ्ग रहै, तखन ओहिके सामनेमे C C T V footage check करबाक कि एहिके मुख्य आरोपी की छै। जाहि हिसाब विधायक 7 गो आदमीके बार बार नाम लऽ रहल छै, 7 गो आदमी ओकर ओ बढ़ै छोड़ि देलकै कि पार भऽ गेलै, ओकर कोनो रिपोर्टिंग नहि छै। तऽ सवाल इएह छै कि आखिर ई पूरा दंगा फसाद करबैके जड़िमे कहीं ने कहीं बीजेपीके संलिप्त छै, जाहि हिसाब विधायक आरोप लगा रहल छै। सवाल इहो छै कि आखिर छै यूपीमे बुलडोजर एक्शनके सिवा कोनो एक्शन होइ छै जी बराबर अहाँके जहाँ सुप्रीम कोर्ट अहाँके Allahabad high court plus supreme court अहाँके पूरा रोक लगेने, तऽ अहाँ बुलडोजर एक्शनके प्लानिंग केना केलियै? आखिर 100 मकानमे सँ 23 गो मकानके किया चिन्हित केलियै? तऽ बहुत सारा सवाल छै। ई बहराइचवला एक्शनसँ बहुत सारा बवाल देखैके भेटत आ बहुत सारा जाहि हिसाब पुलिस प्रशासन स्टार्टिंग बेससँ एकरा जे छै से इग्नोर केलकै, ताहि हिसाब सवालिया निशान छै एहिठाम यूपी पुलिस आ प्लस ओतुका सांसद, जे सांसद प्रेस कॉन्फ्रेंस कए कऽ अहाँ पूरा वक्तव्य दऽ रहल छथि। धन्यवाद। बहराइच हमर सबके दोसर वीडियो रहए, अहाँ देखैत रहू मिथिला समाचार। धन्यवाद। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद।